गेदा गेदा केहन धोछिया मौगी यऽ आँय आइ जे हमरा रहितै दू चारि गो संतान तऽ ई दुर्दशा नहि हेतै रहए दाता दिनकर हमरा एगो सरवन बेटा देलखिन आ सब दिन हमर बेटा कहै माय आ तोरा बिना नहि हम रहि सकै छियौ तू हमर अपन छै आ जहियासँ बियाह कऽ के अयलै धोछिया मौगी जनमलवा राही बाप खाउ की तहियासँ मायके के देखतै माय भऽ गेलै सपना बिरान आ बहू भऽ गेलै सोहदरी सुन्दरी मुन्दरी दैया के दैया अपने धोछिया रजाइ तोशकमे सुतल यऽ आ हमरा जे छै से ये बोरा चट्टी देलक हन कुकुर बानर नहाइत आ एगो जे छै से एगो सलगियो नहि दैया या लार पर सुतल छी हो दाता दिनकर सबके बेटा पुतहु दिहो लेकिन हमरा सना केकरो नहि दिहो बेटा पुतहु। गेदा गेदा आब नहि हमे जियम एते शीतलहरी भऽ गेलै लगै छै दैवा हमरे लए छै रौदा नहि उगै छै रौदा रहै छलै तऽ केनाहु कऽ हमे चलि फिर कऽ दिन काटि लै छलहुँ आब हम केना राति काटम से नहि जानि एतेक शीतलहरी एहि माघके जाड़ लगै छै हाड़मे लगै छै हाड़ लगैए कि हड्डी पूरा लगैए गलल जाइए ई धोछिया जनमल केहन खानदानके ले गे धोछिया गे जते तू हमरा सताबै छै तते तोरो माय के तोहर भोजाइ करतौ। गै माय गै माय, आ तते ने ठंडी छै ने जे आगि लग से उठै के मन नहि करै छै। की करबै, ई धोचिया जे छै राम दुलारी हमरा घर से सामान लए जाइए, धोचिया हमरा दै नहि यऽ। आइ हम देखा दै छी धोची के बेटी के। ओ भगवान, ओहि धोचिया के हमरा पुतहु के नीक नहि करियह। जतेक हमरा दुख दै छै ततेक चारि बत्तर होतै मोगिया के, ओकरो एहिना दुख हेतै। गै माय, एहिना गै माय, जे छै ई की से देखै छियै? कठैर कऽ मरतै। हे ललमुनिया दीदी, ई की भेल यै? ये कनिया, गै माय, गै माय। ये झापू, ये कनिया, ये गै माय, ये गै। कनिया, ये कनिया, आब ने जियो। ई की दशा बनेने छियै? कनिया, हम ने बनेने छियै, ओ कुलक्षणी हमर पुतहु बनेने छै। भगवान दाता दिन कर देबो केलकै तऽ एगो बेटा की देलकै। कहब ये दीदी, हमरा तऽ एते ने ठंडी लाग रहा, आगि लग से नहि उठै छै भरि भरि दिन। आइ हमरा जरूरत पड़त तऽ हम आयल ये, देखै छियै एहन कनिया, दशा। आगि तब लग- हम सोचै छियै जे ललमुनिया दीदी किया ने आबै छै हमरा आगि घर। लग कहै छियै, ककरो अंगनो जाइ छी तऽ ई जन जनमलवा डाही बड गारि दैय, बड नहि देखऽ चाहैया। आइ कनिया ये दीदी, अपन बेटा के नहि कहै छियै? आइ एते ठंडी में केना ई बोरा तोरा ओढ़ि के बैठल छियै, सुतै छियै बाहरे में, घर में किया ने सुतै छियै? की कहूँ कनिया, कहियो एहि मुँह से हमरा बेटा के प्रत्येक खराब बात नहि आबै, लेकिन आब मजबूर भऽ गेलहुँ तैं कहै छी टुनकी बा टटीबा नहि बुझैया। हे, नहि गारि एते दियौ। दिना माय रहै सुन्दरी, हाँ। आब भऽ गेलै माय जे छै से छुछुन्दरी आ बहू भए गेलै बनरी, चिकन। आ बहू भऽ गेलै सुन्दरी। ये कतऽ ऊ कतऽ ये अहाँके पुतोह? आँय? हेबे जनमलवा डाही घर एहिमे में छै। हमरा आरके साउस आ नहि छौड़ा छै। छै एतऽ, छौड़ा आँय? तऽ गेलै ऊ तऽ हम जानै छियै, बीकानेर, बाहरमे नहि छै। सुनै छै। हमरा आरके साउस नहि छै, हमरा आरके साउस अहिने के मतलब अहिने के राखै छियै, केना बोरा ओरा ओढ़ै नहि छै एना। सुनू ने दीदी, हम पहिले ई धोचिया के बतबू, घर में ये कि कतऽ ये? ये घरे में हेतै, टांग पसारि कऽ सुतल हेतै। एकरा हमर टांग पसारि कऽ सुतल छै। पहिले रजाइ में धोचिया के हेतै। खबर लै छी, ओकर बाद अहाँके हम बड़का मोटका कम्बल लाबि कऽ दै छी ओढ़ै लए, बुझलियै? आहा। हँ। हे भगवान, हो दाता दिनकर, हे दाता दिनकर, गै माय, गै माय, हे भगवान। अहाँके मुँह में जी घी से कर। एहन पुतहु ककरो नहि देबै। हमरा आरके अगर साउस के एना करबै ने तऽ हमर पुतहु तऽ मारि कऽ हमरा काटि कऽ गाड़ि देतै। आ हमर घर वाला जानै छियै, पहिले हमर माय छै तब हमरा घर में हमर बहू छै, कनिया, बुझलियै? अहाँके अहाँ तऽ भगवान घर में पूजा कऽ के एलियै तें एहन दाता दिनकर पुतहु देलकै। हम पता नहि की कोन कर्म कऽ के एलियै तकर एहन पराचित पाबि रहल छी। हे, एना सुन, आँय। एना सुन, ए पिनू पिनू पिनू, गै माय, हम जीबै तऽ हमरा नहीं ये जीबै तऽ कनिया, हम अथी करबै। ये कनिया, अहाँ नहीं टेंशन दिया नहि लियौ। ये गारि देतियै। गारि ये देतै, जनमल देतै, गारि। गारि माय, गारि देतै ओकरा तऽ हम छोड़बै नहि। लियो लियो लियो। कनिया, कनिया, सुनू ने, बाप रे बाप। नहीं पहनाउ ये। हे। नहीं नहीं, हे देखियो, हम ना कनिया, अहाँ हमर माय समान छियै, सुनू ने, बुझलियै? अहाँके बेटा के एक सए खंड करऽ दियै। हे, हमर बेटा के ओकरे कहने से की कहै छै अथी, अथी के कहने से सरफ नहि से अथी भए जाइ छै। अरे पिनियो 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 पिनियो, जल्दी पिनियो। अरे बाप। कहै छै कि जिया हे दियादनी लाख बरिस, आजू हमरा जे छै से पेन्हैलो वहाँ जे छै से जाड़ा के बोरा ओढ़ि कपड़ा। लेबै, बुझलियै? हे नीक से हे धोतिया कतऽ यऽ राम दुलारी? गै माय, गै माय। रहल छै। ई धोचिया के बेटी एना आबू तऽ की हालत कर देलियै अपन साउस के। एना अहों के करत अहाँके बाल बच्चा, देखैत रहो बूढ़ कनी हुओ। के अखन चहला करै जवानी छै। छियै तऽ जवानी में अंगड़ाई लै छियै। कहलहुँ कि आ नहि मुँह लगाउ, नहि तऽ आँय? अहाँके बेटा के गारि देत गाय मौगी माय बाप। मुँह नहि लगेबै तऽ आइ अहाँके एना करैया, काल्हि दोसर तेसर आब साउस किनका- के करतै पुतोहु। एते पुतोहु बढ़िया भऽ गेल छै। की आँय? दिन राति हमर कर रहे गरम हमरा भऽ दुआरि एना आबू बेशर्मी, लाज शरम है नहि ये, बुझलियै? कनि आब देह हमर गरम भेल बाप जाइए। रे बाप, एकदम रजाई कमर में। अहाँ ई करू, एकरा उतारू, छोड़ू छोड़ू ना। छोड़ ता, हाँ, गाय के पड़ै छै लियौ। हमरा। ले ओरू तऽ बोल। ओर ले चल ले तोरा हमरा अंगना से, तू गाय के पड़ै छै हमर हमरा। भीख मंगा छी, हमर माय बाप नहि देलकै या। ई जे बुढ़िया के एना ठंडा में बोरा ओढ़ा के देने छियै बाहर में के। पिन्हलकै हाँ? हाँ? आइ पहिले ओकरा छोड़ दियौ, हमरा से गप करू। कथी तोरा से बुझलियै? गप करबै हम? तोरा कथी? अंगना एली की करेला? की करे लगा धचिया हमर सामान लाबि लै छी, दै नहि छी। कोन उ तऽ उ सामान सामान लाबि लै खातिर हम एलियै तब ने ई बेचारी के देखै छियै। बेचारी के, आँय? तऽ ना जो बेचारी के अखनी छै तऽ- जवानी आँय? है तऽ हमरा जवान में से बड़ा उमतल छियै, डिस्टर्ब करै बुझलियै? छै हमरा। नींद आँय? डिस्टर्ब आँय? एना मरै छै सकर डिस्टर्ब ना नींद डिस्टर्ब। हाय छोड़ू ना, एना छोड़ू ना पहिले। बाप रे बाप, गे धोतिया गाय के जी धोतिया। हमरा से खराब नहीं होतै। हम किया निकलबै? आँय? अखनी जवानी या बाल बच्चा अहाँके हैत तऽ काल्हि अहिना दशा नहि करत, एकरा से 4 गुना दशा करत। किया हमरा करतै? हम अहिने छियै, हम अहिने छियै। हमर घर के बात बुझै छी तू? की बुझबै? हमर की घर के बुझबै? बात बुझै छी? नहि दियादनी या नहि गोतनी या, असगर राज करै छै, एकटा असगर बुढ़िया राज छै। करै छै, हम आँय? किछो राज करै बुढ़बो छै, नहि छै हमर एहिठिना मर्जी के। छै। किया अहाँके मर्जी राज? किया किया ने खतै राज पाटे कर चार थारी खतै के? हैं? आ गई माय। खबरदार, अन्ना सुनू, हमरा रहते हुए हाथ नहीं लगा सकै छै, बुझलियै? के छियै घर नहीं तऽ दांत तोड़ के हाथ में लगा देब। के छियै? गाम समाज के कनिया, छौड़ा के नून पढ़ा के खिया देलकै हन। एकरो हम जहर पिया देबै, बुझलियै? अपना घर अपना अंगना जो आ हैया ई ले। है कचिया। निकल। हमर कचिया जे लवली, हमर कचिया ला, हमर कचिया ले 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 लियो रे। बुझली? किया बाद में पठेबी? आ किया निकलबै? आय बाप रे। आय एना भूत, की करै छै? एना भूत छोड़ू तऽ। छोड़बै नहि, निकल हमरा अंगना से, हमरा अंगना से निकल। हमर साउस छै आ हमर घर छै, जे मन हेतै से हम करबै। से करबै? हमरा साउस के तू कर तऽ केना करै छी? तोरा अंगना की कथी करै छी हम अपन साउस के? कथी अपना करै छी? घर वाला घरवाली से लड़ै छी हम? ए, जाइ छी हमर घर में बेसी दखल अंदाजी नहि कर, पहिले अपन घर के देखी, हम अपन तब पर घर करबै। घर के दोषी, तोरा अंगना जे छै, बुझली? कोन मन जाइ छै कथी हुलकी लेला? ओहिने हुलकी मारे ले जाइ छी। हुलकियो मारे जाइ छी आँय? कहियो, हमरा ई ठंडी में जाइ छी ना केना ठंडी दशा में किछो करबै, करबै, हमरा किया मर्जी कुछो करबै, किछो करबै एते बढ़िया भऽ गेली। हाँ, हाँ? हमरा एते से बढ़िया बढ़िया छियै। चलै ला नहि देबो, चलतै। बुझली? हमरे नाम छै हाँ। मिरचाइया वाली, बढ़िया से हमरे मिरचाई नाम छै। लगा देबो, बुझली? हमरे नाम छै रे, ए, बाड़ी, हम समय के छाँका छाँकि देबो, देबो। पकड़ि कऽ होइत रहबो, बुझली? आय हमरा घर जेतै, कतऽ जेतै? चलि जेतै तोरा कतऽ घर से। जेतै? देखबी जेतै तोरा घर से। छकै? आ ले जेबही, हाँ, ले जेबही तऽ लए कऽ जो। हाँ। आइ दिन से हमरा दुआर पर आबऽ नहि दियौ। आ गई में। से हम कहि देलियै। किया ना आबै लए देतै? ई से राजपाट लगा देने से राजपाट नहि तऽ अपना घर पर बुढ़ा रखने बुढ़िया छियै। एगो एगो पेट तिनका जोड़ जोड़ के घर दुआर सब बनल के राजपाट लगल हम है। की करै छियै? हमरा करै छियै? की करै छी? अरिया घर में कम्बल रजाई ओढ़ के सुतल कम्बल छी। ओढ़ि कऽ रजबै आँय? किछो हम ओढ़ि कऽ सुतबै। किया? तू काना एना कर, एतऽ तू सुत, बुढ़िया घर में सुतै। हाँ। आइना बोरा ओढ़ के। तू के छी हमरा घर बोरा। के? हाँ? तू कथी छी गाम के मुखिया छी? चलू घर चलू, घर चलू। कोन घर से? कोनो घर चल। हाँ, हमर से बाप बना के दल कर। भे भीख मांगना छियो तो तू पंचुपा छी। ए तू चल जा। हां जाबे की जाबे ले के फेर आइ दिन से एहन धारा एहन अथी लगाबो ना। कनी जल दे। चलू तऽ हमरा अंगना ले के जाइ छी आ पूरा गाम सब। हमरा घर जेबी जना के ठोट मारि देबो हम। तो तोहर एना के ठोट नहि बजबो। हम अपन घर ले के जाइ छी आ तब हम सबके बजा के लाबै छी, तब तोहर हम एक पाइ ने किछो बिगाड़े वाला छै। पूरा पूरा तोहर हम अंदर के जे दबा के बात रखने छी छुछुनरी। अहाँके गारि देत, हमरा नहि लऽ जाउ। अरे दे ना दियो, ले ले अपन बाप दादा के करेजी में आग लगा दियो। बाप रे बाप, ये कनिया के कनिया हमर घर बिगाड़े वाली दोछिया ई। बिगाड़े वाली से बेटा के तोहर जकाँ मौगी का ना तऽ जिंदे आग लगा के मार देती, बुझली? चुरू भर पानि में मर जो। थू, थू।